गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। देखू जितियाके जे नहाय खायके दिन अइ से बृहस्पतिके नहाय खाय अइ आ शुक्रके व्रत अइ आ शनिके जे अइ से अहाँके पारणके अइ। तऽ नहायब खायके दिन जे अइ से बृहस्पतिके अइ, तऽ भोरे जतेक भोरे नहा लेब ततेक भोरे नीक रहत। कथी लए तऽ भोरे जितवाहन एहिबेर जे छथिन से भोरेसँ जे छथिन से लागल छै नहाय खायके। 6 बजे जा कऽ 5 बजे जा कऽ बृहस्पतिके नहा सोना कऽ जितवाहनके खैर तेल चढ़ा कऽ घरमे आबि कऽ चूड़ा चढ़ा कऽ, जिनका चूड़ा चाउर चढ़ै छनि, चूड़ा दही चढ़ै छनि, से सब चढ़ा कऽ निवृत्त भऽ कऽ जे पितराइन खुएथिन से पितराइन खुआ लेथिन आ निवृत्त भऽ जेथिन आ तखन जितवाहनके व्रत करथिन। तऽ ई नहाय खायके अपने सबके देलहुँ जे माथोमे लोक खड़ी लगबै छै नहाय खायके दिन। माथोमे जखन नहाय लए लोक जाइ छै तऽ शैम्पूसँ लोक माथ मिरलक तऽ मिरलक, हमसब तऽ नहि मिरै छी, खड़ी लगा लेलहुँ, नहा लेलहुँ। जितिया तक तऽ नहिए माथ मिरै छी। नहाय खायके दिन अपन नहा लेलहुँ, कनि खड़ी माथमे लगा लेलहुँ, डूब लगा कऽ आ तखन पूजा केलहुँ, शैम्पू नहि लगेलहुँ। फेर जाहि दिन व्रत रहतै तहू दिन ओहिना माथसँ नहायब, जाहि दिन पारण रहतै तऽ ओहिना माथसँ नहायब। 3 दिन माथसँ नहाय लए होइ छै। तऽ हमसब तऽ नहि लगबै छी अथी शैम्पू ओहि दिन आ ओहिना नहा लेलहुँ। तऽ ई नहाय खायके वीडियो देलहुँ हँ जे अहाँसब भोरे नहा लेब आ भोरे पूजा कऽ लेब, भोरे नीक होतै, पितृ प्रसन्न भऽ जायत। ओहि दिनसँ पितृ जे छथिन से प्रसन्न भऽ जेथिन। जितिया व्रत जे जे छै से पितरेके लेल छै, पुत्रके लेल आ पितृके लेल। पुत्र आ पितृ दुनू एक छै। पितृ जे छै से पुत्रके, पितृके पानि दै छै पुत्र, तऽ पुत्रके लेल ई व्रत होइ छै आ जे चढ़बै बढ़बै छै से पितृके लेल होइ छै। तऽ ओहि दिन अहाँके जाहि दिन नहाय खाय छै ताहि दिन पितृके सेहो आवाहन होइ छै आ जाहि दिन अहाँके जितिया व्रत रहै छै ताहि दिन मायके मुँह देखऽके दिन होइ छै, मायके खुआबऽके दिन होइ छै। तऽ पितृके दिन नहि भेलै, पितृके दिन आओर जितवाहनके पुत्रके दिन। जितवाहन पुत्र छथिन तऽ पुत्रके दिन आ पितृके दिन दुनू होइ छै। तऽ सवेरे नहा सोना लेब, पूजा कऽ लेब। तऽ ई नहाय खायके हम अहाँके देलहुँ हँ एहि वीडियोमे। इएह अइ, नीक लागत चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माता दी।